बौआ सब, अहाँ सबके की हाल अछि? आइ हम फेर एलहुँ हैं एकटा नव खिस्सा लऽ कऽ। लेकिन ओहिसँ पहिले अहाँ सब हमरा बहुत रास जवाब सेहो पठेलहुँ हैं पिछला खिस्सा में। तऽ पिछला खिस्सा में याद अइ हम की पूछने रही? बहुत रास बौआ सब एकर जवाब पठेलथि हैं। तऽ पिछला खिस्सा में हम की पूछने रही? पिछला खिस्सा चलाक सियार में हम पूछने रही कि ओ हाथी जे मुइल हाथी रहे तकर चमड़ी के स्किन के निकालने रहे? बताओ, सियार ककरा मना क ककरा फंसा क ओ निकालने रहे स्किन? अहाँ सबके बहुत रास जवाब हमरा भेटल, तऽ चलू सुनै छी के सब बौआ हमरा पठेलथि है। हम सौम्या मासी, हम राजवीर ठाकुर गुजरात से बाजि रहल छी। हमारा ई शिक्षा बहुत बढ़िया लागल। सवाल के जवाब अछि हाथी के मोट चमड़ी बाघ हटेल के। Thank you, प्रणाम। हमर नाम सानवी सिन्हा अछि। हमरा ई कहानी बड़ नीक लागल। ई कहानी उत्तर छै बाघ। हम छी असीम नोएडा से। अहाँके किस्सा के जवाब अइ बाघ। हेलो किस्सा बात मुसी दबाब से बाघ। हाँ, आ दबाब से बाघ। Thank you बौआ सब, अहाँ सब बहुत सुंदर से अपन जवाब पठेलहुँ हैं। आइ एकटा फेर हम नव खिस्सा लऽ कऽ एलहुँ और आइ खिस्सा चारिटा दोस्त के छै। चारू दोस्त में सबसे बुद्धिमान के से छै? चारू दोस्त में ककर दिमाग बहुत तेज छै? ई चारिटा दोस्त के खिस्सा अहाँ सब सुनबै? सुनबै? ओके, चलू आब हम सुनबै छी। तऽ आइ अपना सब चलू चारिटा दोस्त वाला खिस्सा सुनै छी। बहुत साल पहिले एकटा आश्रम में चारिटा दोस्त पढ़े ला आयल छलथि है। पहिले लोक सब, पहिले सब जे छलखिन हैं विद्यार्थी सब, स्टूडेंट सब, ओ सब स्कूल नहीं जाइ छलखिन हैं, ओ सब विद्यालय नहीं जाइ छलखिन हैं, पाठशाला नहीं जाइ छलखिन हैं, ओ सब कतऽ जाइ छलखिन हैं? गुरुकुल आश्रम। ओतऽ ओ सब शास्त्रों के ज्ञान लै छलखिन हैं, शस्त्रों के ज्ञान लै छलखिन हैं, व्यवहारिक ज्ञान कि अपन जीवन केना बितेबाक चाही, केना रहे के चाहिए, सबटा ओहि आश्रम में सीखै छलखिन हैं। केओ ककरो हेल्प नहि करै छलैया ओतऽ। अपन काज जेनाकि अपन कपड़ा धोनाइ, अपन बर्तन धोनाइ, अपन खेनाइ बनेनाइ, सबटा काज आश्रम में सबटा विद्यार्थी जे छलैया तऽ सबटा विद्यार्थी अपने से करै छलैया। तऽ गुरुजी पढ़बै छलखिन हैं और शिष्य सब हुनकर हुनकर उनका से शिक्षा लै छलनि हैं और एनाहिए सब अपन अपन शिक्षा पूरा करै छलैया। चारिटा दोस्त सेहो गुरुकुल में छलखिन हैं, अपन शिक्षा लै लए आयल छलखिन हैं। चारू बहुत बढ़िया दोस्त छलखिन हैं। ओते पढ़ैत पढ़ैत उनका सबके दोस्ती भऽ गेल रहनि। ओ सब खूब मेहनत से पढ़ाइयो करै छलखिन हैं आ धीरे धीरे ओ सब तैयार भऽ गेलखिन कि जे अपने सब सिखलहुँ हैं, जे सब अपना सबके स्किल लेलहुँ हैं या जे कोनो ज्ञान लेलहुँ हैं, आब हम बाहर यानी गुरुकुल से बाहर निकलि कऽ ई ज्ञान के केना इस्तेमाल करब, ताहि ला ओ सब तैयार भऽ गेलखिन। तैं पढ़ाई बहुत जरूरी छै कि केना पढ़ि कऽ बाहर में अपना सब एकर अपन स्किल, स्किल माने जे सब अपना सब स्कूल के टाइम में, कॉलेज के टाइम में जे सीखै छियै, जे सब लर्निंग अछि ने अपन सबके, ओकरे सबके स्किल कहै छै। बाहर में ओकरा केना इस्तेमाल करबै। अपन तैयार भऽ गेलखिन पढ़ाई कऽ कऽ आ बाहर के दुनिया में अपन ज्ञान के इस्तेमाल करै लेल, यूज करै लेल। ओहिमे से तीनटा जे रहथिन ओ बहुत बेसी उनका सबके शास्त्र ई सब जे ओतऽ पहिले पढ़ायल जाइ छलै ने, शास्त्र सब किताब सब में उनका सबके पांडुलिपि, स्क्रिप्चर्स, शास्त्र ई सबके मंत्र सबके बहुत ज्ञान भऽ गेलै तीनटा दोस्त के। लेकिन जे चारिम दोस्त रहै ओ कनिक एक रत्ती अलग छलनि हेँ। ओ ओकरा ई ज्ञान नहि भऽ कऽ ओकरा जे व्यवहारिक सामान्य ज्ञान, कॉमन सेंस, ओकरा व्यवहारिक ज्ञान बहुत बेसी छलनि हेँ। हुनका एतेक ई किताब वाला नॉलेज नहि रहनि, जे किताबी ज्ञान छलनि से नहि रहनि। हुनका व्यवहारिक ज्ञान बहुत रहै कि समय पर ओ ज्ञान के इस्तेमाल केना करी, से हुनका बहुत पता रहनि। लेकिन हुनका ओतेक शास्त्र किताब के ज्ञान हुनका ओतेक नहि पता रहनि। ओ सब सब गोटा चारू दोस्त अपन डिसाइड केलथि, सोचलथि कि उनका सबके कोनो राजा या कोनो धनी व्यापारी के उनका सबके अपन ज्ञान दिखेबाक चाहिए। अपन जे ओ सब अर्जित केलथि है, एतेक ज्ञान लेलथि है आश्रम में, तऽ राजा के दिखेबाक चाही, कोनो बड़का व्यापारी के दिखेबाक चाही। ओ सब प्रसन्न भऽ कऽ तखने हमरो सबके जीवन जे अछि से आराम बनत। यानी राजा प्रसन्न भऽ जेता तऽ अपन दरबारोमे राखि लेता, कोनो बड़का धनी व्यापारी राखि लेत तऽ अपन ओहो अपना संगे राखि लेत, तऽ एहिसँ हमरो सबके किछु पैसो भऽ जायत, अपन जीवन यापन करै लए चीज भेट जायत। तैं ओ सब जंगल के उत्तर दिशा में ओ सब चलैत गेलथि। तीनू दोस्त कहलकै कि पता है दोस्त सब, अपना तीनू गोटा तऽ बहुत दिमाग से तेज छी और अपना सबके बहुत ज्ञान है। जते पैसा अपना सबके भेटत अपना सब आपस में तीनू गोटा बाँटि लेब। ई जे चारिम दोस्त है एकरा तऽ बेसी ज्ञान छै ने, एकरा तऽ बस किताबी ज्ञान नहि छै, एकरा तऽ व्यवहारिक ज्ञान छै, कॉमन सेंस छै। अरे व्यवहारिक ज्ञान कॉमन सेंस के कोन काज छै, तैं ओकरा अपना सबमे कोनो हिस्सा नहि देबै। तो दोसर दोस्त कहलकै सही कहै छी अहाँ। तो तेसर दोस्त कहलकै नहीं देखू ई बात नहीं सही अछि, ओ अपने सबके दोस्त है ना, ओ अपना सब संगे रहत, जे अपना सबके भेटत चारू में बाँटि ले। तखन सब तैयार भऽ गेल, चारिम दोस्त के सेहो लऽ लै छी। फेर ओ सब तैयार भऽ गेल आ अपन चारिम दोस्त के सेहो लऽ लेलक अपना संगे। तीनू दोस्त बहुत एक्साइटेड रहे कि कखन हम अपन ज्ञान के परीक्षा लेब, कखन हम टेस्ट करब कि हमरा एते रास स्किल्स अबैया, एतेक नॉलेज अइ, एतेक ज्ञान अइ। ओ सब चलैत चलैत एकटा अथी शेर के अस्थि पंजर देखलकै, स्केलेटन ओतऽ पड़ल रहे। ओ कोनो शेर हेतै अपन बहुत दिन से मरल, ओकरा सब खा पी लेने हेतै। तो देखलकै अस्थि पंजर रहे ओहि शेर के, देखलकै कि बहुत रास ओ एकटा मुइल शेर के हड्डी सब ओतऽ पड़ल रहे। ओ सब सोचलक वाह, आब हम सब अपन ज्ञान एते जे अछि से अपन ज्ञान के टेस्ट करब, नॉलेज के टेस्ट परीक्षा एते लेब। पहिल जे दोस्त रहे से कहलकै देखू हमरा ई मंत्र अबैया कि हम जतेक ई बिखरल बिखरल अस्थि पंजर हड्डी सब छै शेर के, ई सबटा हम इकट्ठा कऽ देबै आर ओकरा सही से लगा देबै ताकि शेप बनि जाय, ई शेर के शेप छै। ओ अपन मंत्र से एनाहिए केलक, जतेक ओ फेकल फाकल हड्डी सब रहे शेर के सबटा एक जगह इकट्ठा भऽ गेलै आर ओ की बनि गेलै, ओ शेर के एकटा आकार बनि गेलै हड्डी सब। तो दोसर ओकर दोस्त कहलकै वाह, ई तऽ बहुत बढ़िया, आब हम एहि हड्डी में अपन मंत्र के उच्चारण से एहिमे की दऽ देबै, एहिमे हम एकरा मांस दऽ देबै, एहिमे खून दऽ देबै, तऽ ई पूरा आब शेर जे जकाँ लागऽ लगतै दिखे, आ लगतै की जेनाकि शेर सूतल छै। ओ सएह केलक, ओ देखलकै तऽ आब शेर जे रहै, ओ हड्डी वाला जे रहै, आब ओ रियल शेर जकाँ लागऽ लगलै, ओ सूतल शेर लागऽ लगलै। तेसर जे दोस्त रहै ओ एहिसँ बेसी एक्साइटेड भऽ कहलकै आब हम एहि मरल शेर मे दोस्त सब तैयार रहू, आब हम एहिमे की दऽ देबै, लाइफ, जान दऽ देबै एहिमे, हम अपन मंत्रसँ ई मुइल शेर के जीवित कऽ देबै, ओ जी उठतै। चारिम दोस्त जे रहै, जकर कॉमन सेंस बहुत तेज रहै, जे व्यवहारिक ज्ञान रखै छलैया, ओ कहलकै रुकू रुकू रुकू। तब बाकी सब दोस्त पुछलकै किया? कहलकै अरे रुकू, ई नहि करू, यदि ओ लायन, यदि ओ शेर जीवित भऽ जायत, ओकरा में जान आबि जेतै, ओ जिंदा भऽ जेतै, ओ अपने सब पर अटैक करत, प्रहार करत, आक्रमण करत। आर ओकर बाद तक केओ नहि बचत। नहि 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 नहि, ओकरामे जान नहि दियौ। ओ हाथ जोड़ि कऽ अपन ओ तेसर दोस्तसँ प्रार्थना केलकै। तेसर दोस्त ओकरा कहलकै, ओ मूर्ख आदमी, अहाँके ज्ञान नहि अछि, अहाँ मंत्र नहि पढ़लहुँ, तऽ अहाँ की चाहै छी हम अपन ज्ञानके परीक्षण नहि करी? हम अपन ज्ञान नहि दिखाउ एतऽ कि हमहूँ तऽ ज्ञानी छी? देखू, हमर दुनू दोस्त दिखेलक, आब हमर बारी अइ। अहाँके तऽ नहि अबैया ने, अहाँ चुप रहू, हमरा अपन करऽ दियौ। आ बाकियो दोस्त ओकरा चारिम दोस्तके डटलकै कि ई इनका तऽ किछु अबिते नहि छनि, ई तैं हमरा सबके रोकै छथिन। बौआ यौ, सबसँ इंटेलिजेंट के रहै? ओ फोर्थ जे ओकर फ्रेंड रहे, दोस्त, वएह, कियाकि ओकरा कॉमन सेंस छलैया, ओकरा व्यवहारिक ज्ञान रहै। ओ बुझि गेलै इनका सबके बुझेनाइ बेकार अइ। ओ की केलक, एके बेर में गाछ पर अपन चढ़ि गेल। आ जखन ओ जे दोसर ओकर तेसर दोस्त छै, ओ मंत्र पढ़नाइ शुरू केलक, आ शेर कनि कनि हिललै, आ हिलते देरी ओकरा में जान आबि गेलै। देखलकै, वाह, तीनटा तऽ हमर आगुए मे शिकार छथि। आर ओ की केलकै, एके बेर मे तीनू पर अटैक, खिस्सा खत्म। तऽ जकरा व्यवहारिक ज्ञान रहै, जे कॉमन सेंस जकर तेज रहै, ओ चारिम दोस्त के ओ अपन जीवन बचा लेलक। आ बाकी जे छलनि हेँ, जिनका किताबी ज्ञान रहनि, जिनका बहुत नॉलेज रहनि, जिनका बड्ड मंत्र अबै छलनि हेँ, से न अपने बचला न ककरो और के बचा पेला। तऽ केहन लागल ई खिस्सा? नीक लागल तऽ बजाउ ताली। किस्सा खत्म, पैसा हजम, बौआ नाचे छमा छम। नाचू बौआ सब, नाचू। कहाँ नाचि रहल छी? यस, अहाँ सब नाचि रहल छी और अहाँ सबके खिस्सो बहुत नीक लागल। एहि खिस्सा से अपना सबके की सीख भेटल? एहि खिस्सा से ई सीख भेटल कि खाली किताबी ज्ञान से कुछ नहि होइ छै, लेकिन जे किताब में पढ़ने रही छियै ओकरा अपन जीवन में केना आनब, व्यवहारिक ज्ञान केना सीखब। तऽ अहूँ सब एना करबै ने, जे पढ़ै छी अपन बुक्स में ओकरा बुझबै कि हम की पढ़ै छी, हम किया पढ़ै छी। आ जखन ओकरा अहाँ बुझऽ लगबै तऽ अहाँके बहुत मजा आयत पढ़ैमे। ठीक अइ? तैँ कॉमन सेंस सबसँ बड़का सेंस छै। जे प्रैक्टिकल नॉलेज छै, व्यवहारिक ज्ञान, ओ सबसँ बड़का ज्ञान छै। ठीक अइ? लागल ना? तऽ आब कथी के बारी? आब कथी के बारी? आब एकटा सवाल के बारी। तऽ बताउ बौआ सब, आइ के सवाल छै, तीनू दोस्त जे रहे से ककरा में जान दऽ देलकै? सवाल एक बेर फेर, कोन जानवर के तीनू दोस्त ओहि में जान फूकि देलकै? अहाँ अपन सवाल के जवाब हमरा रिकॉर्ड कऽ कऽ जरूर पठायब, ठीक अछि? nenabutru@gmail.com पर सेहो पठा सकै छी, ठीक अछि? आब अहाँ सब खूब बुधियार जकाँ रहब। आब अहाँ सब तऽ नव नव क्लासो में चलि गेल हैब, नहि? तऽ अहाँ सब अपन क्लास के बाद सेहो हमरा बता सकै छी। और अहाँ सबके कोन कोन खिस्सा और सुनै के अछि, कोनो खिस्सा के फरमाइश, कोनो स्पेशल खिस्सा सुनऽ चाहै छी अहाँ सब, तऽ हमरा जरूर लिख कऽ पठा देब और हम ओही खिस्सा के अगला बेर में सुनायब। खूब पानि पियब और गर्मी के चीज सब खायब। बाहर से आबि कऽ तुरंत पानि नहि पी लेब और बेसी आइसक्रीमो नहि खायब, नहि तऽ गला दर्द होइ छै। ठंडा पानि नहि पियब, गला दर्द करऽ लागत। तैं बाहर से कतहु से आयब, नॉर्मल भऽ कऽ तखन पानि पियब। खीरा, ककड़ी, दही सब खूब बढ़िया से खायब, हेल्दी फूड खायब, जंक फूड नहीं खायब। चॉकलेट, चिप्स, कुरकुरे ई सब नहीं खायब, सबसँ पेट दर्द होइ छै। ठीक अइ? अहाँ सब बहुत बुधियार बौआ छी। आब हम चलै छी। Bye bye, take care, love you all.